आइ छठम पार्ट देखबै छी। साफ सुथरा मे लागि गेल। गाड़ी हटबऽ पड़तै यौ, हैया हटा दै छी। कुर्सी सब सेहो आबि गेलै, ई बियाह वाला कुर्सी सब है, ओना एकरा सबके कवर लगायल जेतै। सिन्दूर एहिमे सँ कोनो सिन्दूर, कोन सिन्दूर लैके छै रौ भाय? आ एतऽ बियाह दान नहि भेल लेकिन सिन्दूर लेबऽ पड़ैया भगवान भगवती लए। 20 रुपए भरी छै। ई सब बियाह दान के बाद लोग बुझै छै, हमरा सबके उपनयन दुआरे बुझऽ पड़ैया। ई सिन्दूर दऽ दियौ। दही तही जेना परसाइ छै भाय तेना सिन्दूर, केहन लाल छै एकदम। हमरा सबके जे कनि गेस्ट हेथिन अहाँके, जे हुनका सब लेल हम मिथिला पेंटिंग, अपन मधुबनी पेंटिंग, पाग सॉरी ई दोपटा और ई पाग देखियौ, पाग ऐसे कते शाइन, कते बढ़िया छै चमक, टॉप क्वालिटी पाग एलैया। ई अहाँके दोपटा, एकरो निकालि कऽ खाली एकरा खोलबै नहि, कियाकि फेर चपतैमे मेहनत पड़त हमरा। देखियौ भैया राजभोग आ रसगुल्ला बनि कऽ रखा गेलै। देखियौ बरुआ के अखन केहन मोन होइया, घरसँ नहि ने बाहर जा सकै छै, मुँह लटकल छै। अखन हम दरभंगा जा रहल छी और मुँह लटकल छै, नहि लऽ जेबौ। अपना अङ्गनामे काज रहै छै तऽ पेरा जाइए आदमी, तऽ हमहूँ अखन पेराए रहल छी।